राखू। आँय? हाँ हाँ, देबै। कहलियै ने पुतोह लेलकै ने, हिनका नहि दै छै? हाँ। आँय? लाइए रहै। ए, पुतोह लेलकै ने 3 किलो लाई एक मुरही। कचरी दिअ हमरा। देबे 20 करू। रुपया के। ओ सब तऽ लेलकै। आबै छी चाची, आबै छी। अहाँके 3 रुपया पहिनहु वाला है। हाँ, ई नहि सोचबै, ई नहि सोचबै कि हम सब दिन अबै छी तऽ ठकि लेब हमरा। हमर हिसाब बारी टंच रहै छै। कहली, ठेहुनामे दर्द जे होइत रहै ने, कहले रहियै डॉक्टर से देखाबै लए, ओकरा से देखेलखिन की? हाँ हाँ हाँ। ठीक छै, तऽ आराम करत। लाइ लिअ, लाइ। हाँ, लिउ, धराउ। हमरो ठौरी होतै कोन की कहै छियै? आँय, पेट झरै छै, आइ 3 दिन से गाँठ चुरकै छै, बुझली? लाज का कहलियै, तिला संक्रांत में पहिने वाला बात थोड़ी छै कि लोग घरे घरे बनाबै छै। आ तऽ 2 किलो 4 किलो लेके काका की माथा पर नुओ नहि धैलियै। आँ, की कहै छै, शुद्ध बुध हेरायल रहैया काकी। एहि गाँवमे तऽ भाग गेल रहै छौड़ा, एगो छौड़ीके जलै कि नहि। ओहि बेर आनली तऽ बड़ा हल्ला। हमरा कोन जरूरी, हम तऽ दोसर गाँव से अबै छी। ला, कचरी लेबै? आँय, लाइ देखै छी, मौगी गाँववाली तौलबा लेलक। ए, लाइ कोनो खराब छी काकी? आँय, खराब छी लाइ, कहतौ ने। आ से तौलबा लेलक आ धोछिया जलमनी लेलक, तऽ नहि ले, उधारी दिए ओहि तिला संक्रान्तिमे। हँ, जाइ छी बाबू साहेब ओतऽ, 4 किलो मङ्गले छी, ताहि दुआरे एते लेके आयल छी, बुझली? कचरी लेबै? कचरी कए गो कहलियै या? 10 गो लिउ, दूगो बेसिए। हाँ। मुर्गी वाली के ऊ नहि दियौ। दूगो ए ए, पन्नी नहि लेब, लाउ ने। अरे, पन्नी हम ही लायल छियै। लाउ, पाइ लाउ, पाइ लाउ। गिनल है? ए, गिनल है? पाइ लाउ। नहीं, खुला नहीं है। देखियौ, खुल्ला नहि है तऽ आइके दिनमे आब देखियौ, आइ तिला संक्रांत के दिनमे चूड़ा दही खा के लोग घरे पड़ल रहै छै। हम कनि 2 रुपया के बेचबै। हँ, बुढ़बे लग बेरी बेरी माथा पर से अचरा गिरै छै बोहो पोता। तऽ लाउ, जल्दी करू। जबै एने से तऽ छौरी के हेमोपैथी के दवाई ले लेबै। गाँड़ छुटकै छै, की जाने कोन लिठिया देलकै ने कोन। आलू। खुदरा न है काकी, अबै छी ओने से तऽ ले लेब। की कोनो दिक्कत? उठा दियौ हिनका, बेच बाच लै छी, चलि जेबै सबेरे। कहलियै, तिला संक्रांति मे पहिने जकाँ लोक घरे घरे नहि बनबै छै, किनिए के करै छै पाबनि, ताहि लए लाइ मुरही बेच अबै छी। बेच लै छी तऽ हिनका उसास भऽ जाइ छै। जहिया से मर्दाबा के टीबी के बेमारी भेलै, तहिया से बड़ दिक्कत, बड़ा दिक्कत। लाइ लिया, लाइ ये, लाइ मुरही लियौ ये, लाइ लिया, लाइ। आबै जाउ, आबै जाउ। तिला संक्रांत के व्यवस्था लऽ के चलि आयल छी। लाइ मुरही, तिल चौरी सब कुछ लऽ के आयल छी। तिल के लाइ ली, चूड़ा के लाइ ली, मुरही के लाइ ली। ए ए घोकटनी, 6 गो रुपैआ बाकी छी। ए सिंघारा वाला, आ ना ना, तिला संक्रांति में चूड़ा दही खाउ आ तऽ पड़ल रहू। आ हम सब तऽ बुड़बक छियै जे 2 गो रुपैआ लए घूमै छी। कहलियै, थकि गेली, की करू, नहि करू। एते दूर बुलैत बुलैत चलि एलियै गाँवमे। आ ई बान्ह पार करबै आ नैहरा हमर चलि अतै। जाइ छियै, तिला संक्रांति छै, नहि होइ छै, बाबूसँ भेँट कऽ लै छियै। अनदिनामे पार हमरा नहि लगतै। फेर बाबूसँ भेँट कए जाइ छी, बाबूसँ भेँट कऽ लेबै आ चलि जेबै। भौजाइयो हमर खुश भऽ जेतै जे तिला संक्रांति दिनमे आयल हमर ननद। अरे, अगला साल के तिला संक्रांति देखब कि नहि देखब? आँय? चाहै छी कि जे एहि बेर के तिला संक्रांति नीकसँ बनि जीता। कन्या, जा जा, एहिमे दही चूड़ा आ लाइ लऽ लिहऽ। हो, तू जे कहै छै अगिला साल, एहि साल के कतऽ से एती, से बताब। बार बार जे तू कह, हम देखै छियै कि नहि देखै छियै, खाइ छियै कि नहि, तू हमेशा करैत रहै छह। जा, निकल एतऽ से। खाइ के तऽ खान तऽ जा, जा जा, मिलत खा। बाबू। जा। बाबू, बाबू गे मैं, हम की सोच के लिए की सब देखै छी रे दैबा? बाबू, हम की सब देखै छी हो? हमरा तऽ की मत भेलै आ की कहलियै, आइ तिला संक्रांति के दिन में सवेरे नहैली धोइली, गोसाई के तिल तिल चाउर चढ़ैली आ तकर बाद कहली कि जाइ छी, घूम अबै छी। जकरा घरमे नहि होतै, कहै छी लाइ मुरही बनल तऽ बिकतै के। कहलियै, एतऽ दूर आयल छी, चलि जाइ छी, कनि बाबूओ से भेंट कऽ लेबै। की सब देखै छी बाबू? बेटी, जे देखै छी तू सब सहिए देखै छी। जै बेटा के खातिर हम सब धन बचा के धैली। पहिने उठा, पहिने उठा। पहिने बैसा तऽ दू। इम्हर इम्हर बात की छै बाबू, कहाँ ने हो। फोनो पर हम फोन करै छी तऽ भौजी बात नहि करबै छौ तोरा से। भौजी बाबू एतऽ गेल छी, बाबू ओतऽ गेल छी, की छी? गे बेटी, जै दिनसँ तोहर माय मरि गेलौ हन ताहि दिनसँ हमर जिंदगी नरक भऽ गेलौ, नरक भऽ गेलौ बेटी। आइयो आइ तिला संक्रांत के दिन में की एहन भेलै जे तोरा उठा उठा बजारै छौ बेटा पुतोह दुनू? बेटी कुछो नहि, लहा कऽ अयली हजार देखै छी देह एखनो कँपैया। कहलियै कनिया बाटी लऽ कऽ अयलियै, कहलियै एहिमे कनि दही चूड़ा एक रत्ती दए हल्लाइ मुरही आर खायब, तिला संक्रान्ति मनायब आ रातिमे खिचड़ी बना ली आ खा लेब। आ से हमरा बाटीके फेंक कऽ आ दुनू प्राणी मरल। नहि बाजऽ बाबू, हम सब किछु देखलियै। एकटा बात कहा, एतबा दही चूड़ा ला तोरा मारल को, लाई मुरही ला तोरा मारल को तोर बेटा पुतोह? हाँ बेटी, अरे अगिला साल के जाने छै जे हम जीबै कि एहन किया नहि बजै छौ जीबै। बाबू? तोहे जिंदा छा जे एखन तक नहि हम नहि राखी आस लगेने छी। तोरा मरला बाद तऽ किछो नहि। जेना माय के गेला के बाद हम अबै छियो नहि अबै छियो ने मम्मी रहतो नहि फेर करबै। बेटी गे, बेटा के खातिर राजपाट बचा कऽ धनी तोरा गरीबक घर में बियाह कर देली। जा दो, हम जतऽ छी बाबू हम खुश छी, हमरा कोनो चीज के दिक्कत नहि छै। मनुख अपन कर्म नहि करतै तऽ की करतै जी? कि हम कमाइ छी, नेमान कमाइ छी, हमरा कोनो चीज के दिक्कत नहि छै बाबू। एकटा चीज हम नहि बुझलियै जे आइ तिलो संक्रांत के दिन में हम ई सोच के निकललियै लाई मुरही लऽ के कि जकरा घर में लाई मुरही नहि बनल होतै ओहो 2 रुपया 10 रुपया के कीन के आइ तिला संक्रांत मनतै। 3 जगह 4 जगह उधारी दऽ देली जकरा पाइ नहि छलै, ई सोच के कि आइ ओकरा पाइ नहि छै तऽ ओकर तिला संक्रांत नहि मनतै। हमर बाप लाई मुरही दुआरे चूड़ा दही दुआरे आइ मार खाइ छै। बेटी हमरा ई कर्म के फल छै बेटी, कर्म के फल। कर्म के फल नहि छै। तू ओहिना भलाई करिह, लोग के भलाई करिह बेटी। एगो माय बाप बाल बच्चा ले दुनिया से भीख मांगि भौजी ओकर हर इच्छा पूरा करै छै बेटी, पूरा करै छै। लेकिन वएह बाल बच्चा अइली या नहि ओ तऽ कीमत भेलैए जे हम आयल छलियै दोसर गाँवमे लाई मुरही बेचल। के छै? दीदी आयल छै? जब दीदी माय नहि बाप कहतौ मांगै हमरा। छै तऽ भारी। किया दीदी एना बजै छी? सबके चाँद से देखला के बादो पूछै छै किया बजै छियै। कथी भेलो? बाबू के कपड़ा लत्ता दहो, हम बाबू के लऽ के जायब। कैले? आब हमरा नहि लगे कोनो बात के जवाब दिअ के चाहिए चाहे बैठ ना। ना, हम 1 मिनट नहि रुक सकै छी। अकरे कहै छी बाबू कि जेकर कटहर देश बिके तेकर धिया पुता कमरी लतर से। आँ? सही बात बे। हम दुनिया घूम के लाई मुरही बेचै छी उधार पुधार, माया लगी तऽ ककरो हम ना दऽ दै छी। आइ हमर बाप एगो लाई लाई मुरही ला दही चूड़ा लगी मार खाइ छी, धक्का खाइ छी। हो दियौ बाबू, बाबू सही बात कहलहुँ कनिया, यहाँ सही बात कहलहुँ। अरे एक समय छलै जे कतौसँ कमा खटा कऽ आइए, कुछ लऽ कऽ आइए तऽ अपना जीवनमे दुनू प्राणी नहि खा कऽ सोचै छलियै जे बेटाके देबै, बेटीके देबै, अपन जीवन जारि लै छलियै दुनू प्राणी। लेकिन आब के समय छै जे माय बाप बूढ़ भऽ गेलै, जे बाल बच्चाके पोसि पालि कऽ नमहर कऽ देलकै, आइ वही धनमे वही सम्पत्तिमे ओहि माय बापके एकर खाइयो लए मुँह ताकऽ पड़ै छै, भीख मांगऽ पड़ै छै, तैयो नहि मिलै छै। कोनो बात नहि छै, किया प्रवचन सुनतै? हमरा जे सुनऽ के छली देखऽ के छली हम देख कोई लेली। बात नहि कनिया। बाबू तू चल। आइ हमर बेटी साबित कऽ देलकै चल जे बेटा बेटी में कोई फर्क नहीं। नहीं रुकू ना, नहीं जो ना दीदी गई बेटा बेटी में गया अभी नहीं जो ना गई तो हमरा दीदी ने रुकू ना। तो तोरा एहन एहन औलाद से ना बिना औलाद के रहे। चुप ना, नहीं जो ना। हमहूँ जनमैले छी ने बेटा बेटी, लेकिन हमर बाप तारी होन संस्कार न देलको तो तू मौगी के अबैत में एते रंग चेंज कर लेली। चुप ना, चुप ना, नहीं जो ना। रे आई बेटा होके एहन कैली, पुतो पुतो भ के एना धक्का देलही आ मारलही, लेकिन बेटी भ के देखी एकर जीवन निमा कऽ देबै, सुख श्राद्ध करबै, सब किछु करबै। कोई बात नहीं। अरे अहाँ सबके एते धन संपत्ति देलहुँ तब एक घोट पानि ले, एक कर भोजन ले, दुनू से वो मिल के हमरा तड़पा रहल छै। तो चला ना बाबू, हम बेटी। छी ना। कहै छै बाप बेटी के दुआरि पर एक गिलास पानिओ नहि हेरबै छै। कोई बात नहि, चल चलबो तोरा संगे, चल होते हमर सुख श्राद्ध कर दिहे और जे संपत्ति छै वो तोरा हम बेटा समझ के लिख देबो। चल। हमरा नहीं चाही किछु, हमरा जेहन में कऽ देलहो तेहने हमरा नहीं। चल चल।